सर, अनुमंडल अस्पताल में निरीक्षण के लिए गए थे, वहाँ पे क्या आपको कमी दिखाई दी? सरकार का लक्ष्य है कि जितना भी हमारा अस्पताल है उसका हम लोग व्यवस्था को अपडेट करें। इसी की कड़ी में हम अनुमंडल अस्पताल बेनीपुर देखने के लिए आए। में सबसे ज़रूरत है हड्डी प्लास्टर विभाग के लिए, लेकिन अनुमंडल अस्पताल में यह चीज़ सुविधा नहीं है। इसके लिए दरभंगा जाना पड़ता है। निजी क्लिनिक में जाने पे पैसा बहुत सारा गरीबों से लूटा जाता है। और अस्पताल में सर डॉक्टर रहते हैं बहुत कम समय में, क्योंकि इससे पहले हम लोग एक बार रिपोर्टिंग किए थे, वहाँ पे डॉक्टर अपने समय से भी नहीं थे। तो नहीं, आज सूचना मिली है, कई लोगों ने लिखित में शिकायत भी दिया है। जी सर। तो हम लोग संज्ञान लेकर के इस पे कार्रवाई करेंगे। सर, वन हम कोनो भी सरकार अथवा सिस्टम के खिलाफ नहीं छी। हम सिर्फ और सिर्फ ओहि राजनेता या ओहि व्यक्ति के खिलाफ छी जे झूठ के अफवाह फैला कऽ सच्चाई के दबाबऽ चाहै छै और ओहि सच्चाई के दबा कऽ अपन राजनीति से करऽ चाहै छथि। हम सिर्फ से और सिर्फ हुनकर खिलाफ छी। नमस्कार, स्वागत कऽ रहल छी अपने सबके जागू मैथिल में। एखन हमसब उपस्थित छी, अहाँ देखिए रहल छियै पाछू जे अनुमंडल अस्पताल बेनीपुर में। याद हैत जे एहिसँ तकरीबन 15 दिन पहिने जे छै से एहि अस्पतालमे आबिकऽ हमसब अचूक निरीक्षण केने छलहुँ यऽ, जाहिमे हमरा सबके ई देखल गेल छल जे कतेक डॉक्टर साहेब जे छै से अस्पतालमे अपन समयसँ पहिने निकलि गेल छलाह यऽ, जाहिपर हमसब लगातार सवाल जवाब सेहो केने छलहुँ यऽ। तऽ वएहके परिणाम स्वरूप ई हमरा सबके भेटल जे मानि लिअ I D M साहेबके जे छै से एहिठमा जाँच भेलनि यऽ और जाँचमे बहुत रङ्गके कमी जे छै से देखायल गेलैए और ओहि कमीके दूर करबाक जे छै से पूर्णतः प्रयासके लेल जे छै से अधीक्षक साहेबके दऽ देलखिन यऽ। डी एम साहेब ओकर सबटा योजनाके बारेमे जानकारी दऽ देलखिन यऽ, किछु किछु एहन। तकरा बाद जे छै से एहिठमा बगलमे जे छै से बाबा नागार्जुन स्टेडियम जे छलै, जकर ई जे बुरा हाल छै, तकरा देखैत ओहो परमे जे छै से चर्चा केलथि। आब अपने सबके चलै छी आओर एहिठमा एकटा हमसब, हमर सबके जे प्रश्न छल हँ, से मानि लिअ विशेष रूपसँ जे प्रश्न छल हँ जे मानि लिअ एहिठमा जे हड्डी सब टूटै छै तकर इलाज किआ नहि होइ छै, ओकर जे छै से व्यवस्था कयल जाय, डॉक्टरके व्यवस्था कयल जाय, ओकर मशीनके व्यवस्था सबटा चीज कयल जाय। तऽ आओर चलै छी, अपने सबके निरीक्षणके पूर्ण वीडियो देखबै छी जे डी एम साहेब कोन कोन विभागमे गेला यऽ, देखलथि यऽ। तकरा बाद हुनका सङ्ग हमसब जे छै से किछु प्रश्नोत्तरी केलहुँ यऽ, सेहो अपने सब अहिना देखैत रहब। ताबत तक देखैत रहू आओर वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ लिअ। जय मिथिला। क्या कोई खास तो है नहीं। सर, अनुमंडल अस्पताल में निरीक्षण के लिए गए थे, वहाँ पे क्या आपको कमी दिखाई दी? सरकार का लक्ष्य है कि जितना भी हमारा अस्पताल है उसका हम लोग व्यवस्था को अपडेट करें। इसी की कड़ी में हम अनुमंडल अस्पताल बेनीपुर देखने के लिए आए हुए थे। बहुत सारे निर्देश वहाँ पे दिए गए हैं, जिसमें कुछ निर्देश का पालन तो BMSICL की मदद से किया जाएगा और कुछ स्थानीय स्तर पर भी उसका समाधान किया जाएगा। बेनीपुर में सबसे ज़रूरत है हड्डी प्लास्टर विभाग के लिए, लेकिन अनुमंडल अस्पताल में यह चीज़ सुविधा नहीं है। इसके लिए दरभंगा जाना पड़ता है। निजी क्लिनिक में जाने पे पैसा बहुत सारा गरीबों से लूटा जाता है। और अस्पताल में सर डॉक्टर रहते हैं बहुत कम समय में, क्योंकि इससे पहले हम लोग एक बार रिपोर्टिंग किए थे, वहाँ पे डॉक्टर अपने समय से भी नहीं थे। तो नहीं, आज सूचना मिली है, कई लोगों ने लिखित में शिकायत भी दिया है। जी सर। तो हम लोग संज्ञान लेकर के इस पे कार्रवाई करेंगे। सर, वन सब वाहन भी नहीं है यहाँ पर, काफ़ी दिक्कत है। नहीं, ठीक है, वो जो भी कमी है उसको हम लोग देखे हैं। सरकार का जैसा भी निर्देश होगा उसके आलोक में उसको दुरुस्त किया जाएगा। सर, यहाँ के जो स्थानीय जनप्रतिनिधि वो कई बार निरीक्षण करते हैं। मैंने देखता हूँ कि महीना में लगभग 25 बार वो लिखते हैं जो मैंने निरीक्षण किया, लेकिन उसके बाद भी सुधार नहीं होता है। तो ये निरीक्षण करना क्या फ़ायदा? ये सवाल का जवाब मेरे से नहीं नहीं है। सर, मैंने कहने का अर्थ पे ये तो एकदम लापरवाही हो रही है सर, इस पर आप क्या कहेंगे?